साँप आओर हिनका सबके कनिको डर नहि भऽ रहल छै एकदम। प्रयास कर अभी देख रहल छियै सबटा साँपके, ई एतेक अजोध साँप सब छै आ तकर बावजूद ई सब जे छै से एकरा आरामसँ लऽ कऽ खेल रहलखिन। आओर अद्भुत नेना भुटका सब जे छै, गाँवके जे छोट छोट बच्चा सब छै, इहो सब जे छै से साँपके लऽ कऽ। बचपन में एकटा कविता सुनने हेबै जकर पाँति रहै, क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो आ उसको क्या जो दंतहीन विष रहित विनित सरल हो। एकर अर्थात ई छलैए जे क्षमा अगर बिना विषवला बिना जहरवला साँप करतै तऽ ओ कोनो बड़का बात नहि छै। बड़का बात ई छै जे जाहि साँपके बहुत बेसी जहर होइ छै ओ साँप यदि अहाँके क्षमा कऽ दैए तऽ अहाँ अपना आपके सौभाग्यशाली बुझियौ। नमस्कार, एखन अहाँ सब देख रहल छी जागू मैथिल और हम अहाँ सबके बीच शिवम कुमार चौधरी आइ उपस्थित छी दरभंगा जिलाक बहेड़ी प्रखंडक हाबीडीह गाँवमे। हाबीडीह पंचायत छी और हाबीडीह पंचायतके बगलमे एखन हमसब छी अहाँके बनीमा बांध और एहिठमा ई सामने अहाँके हम सहयोगके कहबनि कनि पाछू देखाबैके प्रयास करता। ई पोखरि जे छै से एकटा मानि लिअ दूटा गाँवके सीमा मानल जाइ छै। एहि बगलवला कोन गाँव छै? झरबरिया। झरबरिया। झरबरिया, झरबरिया। और ई एखन हमसब छी और एहि जगह पर मे सर्प मेला लागै छै। अद्भुत नजारा रहै छै। चूँकि साँप एकटा ओ चीज छियै जे केओ गोटा देखै छथिन तऽ हुनका डर आबि जाइ छै, लेकिन तकर बावजूद ओहि साँपके लऽ कऽ ओ पूरा मेला लगायल जाइ छै, ई एकटा बहुत आश्चर्यजनक बात छै। हम सहयोगीके कहबनि कनि आगू आबथि आओर साँप जे एहि मेलाके लेल पकड़ल पकड़ि कऽ राखल गेलैए से दृश्य अहाँ सबके देखाबैके प्रयास करै छी। हालाँकि डर तऽ हमरो बड्ड होइए साँपसँ, लेकिन एहिठामका जे दृश्य अहाँ सबके ओहिना देखा रहल यऽ जे ई सबटा साँप आओर हिनका सबके कनिको डर नहि भऽ रहल छै। एकदम जेना आदमी हाथमे माछ पकड़ि कऽ खेलैत रहै छै तेना ई सब जे छै से सब गोटा खेल रहलखिन यऽ। आ सबसँ पाछू जे छै से अहाँके ओहिना देखाइत हैत ओ गहुमन छियै। ओ साँप जे छै कनि एकरा साइड कऽ लेब हल्का। ई सामने देख रहल छी साँप सब जे छै से कतेक नमहर नमहर विशाल विशाल साँप छै से अहाँके ओहिना देखाइत हैत। आओर एहिठमा जे छै से सामने गहुमन साँप छै आओर ई गहुमन जे छै आ ई हाथमे रखने छथिन, हिनका डरो नहि भऽ रहल छनि। हालाँकि हमसब हिनका सङ्गे बात करब। की नाम भऽ गेल अहाँके? अपन प्रणाम भेल रंजित पजियार। कहियासँ जे छै से ई मेला लागै छै? 2023सँ शुरू भेल हन। अच्छा, यानी पिछला साल से? पिछला साल से शुरू भेल हन एहि जगह। ई जे साँप के एते अहाँ सब पकड़ के एना रखने छियै, डर नहि होइया? देखियौ, ई सब माताजीके कृपा छियै, ठीक छै? छोटसँ छोट बच्चा आओर सियानसँ सियान कोइ भी हिनका अभी जैसे जब तक हिनकर पूजा हेतै तब तक कोइ लऽ सकै छै, किनको देही नोकसानीके कोइ नुक्स नहि लगा सकै छथिन। लेकिन ई विषैला साँप जे अहाँ रखने छियै एकरासँ तऽ सबके डर होइ छै, लेकिन अहाँके नहि डर भऽ जाइए, एकर कारण की छै? ई तऽ बुझै छियै जे माताजीके कृपा छियै आ जब तक हुनकर कृपा नहि रहतै हिनका भीड़मे कोइ नहि आबि सकै छथिन। अच्छा, ई पछिला साल जे अहाँ सब ई मेलाके आयोजन केने रहियै तऽ कतेक आदमी आयल छलथि एहिठमा? तऽ देखियौ, अहाँके लाखोके संख्यामे पब्लिक सब छलखिन। मतलब लाखोके संख्यामे एहिठमा पब्लिक देखै लए आयल छलखिन? हँ हँ। हम सहयोगीके कहबै जे कनि चारू कात अहाँके कैमरा घुमा कऽ देखा देता। एतऽ ई साँप जे एलैए से साँपके देखैके लेल कतेक आदमी जे छै से गाँवेके आदमी सब एतेक जमा भऽ गेल छथिन एहिठमा। ई अद्भुत जे छै से एहिठामका दृश्य छै आओर खास कऽ हम अहाँके देखेबाक प्रयास करब जे एहिठमा जे ई साँप छै, किछु साँपके जे छै से देह पर से केचुआ उतरि रहल छै, किछु साँप परमे जे छै से एखनो केचुआ छैहे। हम देखेबाक प्रयास करब। ई देख रहल छियै सबटा साँपके, ई एतेक अजोध साँप सब छै आ तकर बावजूद ई सब जे छै से एकरा आरामसँ लऽ कऽ खेल रहलखिन। आओर अद्भुत नजारा, ओहूसँ भयङ्कर नजारा नागपञ्चमी दिन हेतै। नागपञ्चमी दिन अद्भुत नजारा एहिठमा नागपञ्चमी दिन हेतै। चूँकि हम अहाँ हिन्दू धर्ममे छी आओर हिन्दू धर्ममे साँपोके पूजा कयल जाइ छै आओर साँप महादेवके श्रृंगार छियनि, विष्णु जीके जे छै से आसन छियनि साँप। ओहि साँपके हम अहाँ जे छै से पूजा करैत एलियै या सदिखन पूजा करै छियै। नागपञ्चमीमे जे छै से साँपके दूध लावा चढ़ाकऽ पूजा करै छियै आओर वएह देखाइ देखा रहल यऽ अहाँके जे चूँकि डर हमरो लागैए तऽ ताहि दुआरे अहाँ सबके आश्चर्य नहि हुए। हालाँकि हिनका सबके हिम्मतके देख कऽ जे छै से एहि जगह परमे हमहूँ एहि साँपके नजदीकमे एतेक आबि गेल छी। नागपञ्चमी दिन अहाँके एहिठामके अद्भुत नजारा देखेबाक जे छै से अहाँ सबके प्रयास करब जे ओ अद्भुत नजारा रहतै एहिठामक। से देखेबाक प्रयास करब। लेकिन एहिठमा देख रहल छियै ई नेना भुटका सब जे छै, गाँवके जे छोट छोट बच्चा सब छै, इहो सब जे छै से साँपके लऽ कऽ के लऽ कऽ आ जे छै से ईसब सब गोटा खेल रहलखिन। ई अद्भुत जे छै एहिठामका दृश्य छै। आओर बच्चा सब, एहि गाँवके जे बच्चा सब छथि से हुनकर कलेजाके हिम्मतके हमसब जे छै से बारेमे की कहू अहाँ सबके। हुनकर सबके हिम्मत एतेक छनि जे देख रहल छी अहाँ सब जे ओ साँपके एहि प्रकारसँ अपना देहपर, चूँकि ई एकटा एहन चीज छियै जे केहनो आदमीके अगर बगलमे राखि दियै या आगूमे चलि जाय तऽ डरसँ हुनकर हालत खराब भऽ जेतनि। लेकिन तकर बावजूदो जे छै से एहिठमा ई सब सब गोटा साँपसँ एहि प्रकारसँ खेल रहल छथिन। हमरा एहि मेलाके बारेमे जे जानकारी देने छलथि यऽ, हमरासँ बगलेमे छथि, कनि एहि कात आबि जायब अहाँ। की नाम भऽ गेल अहाँके? विजय कुमार शर्मा। अहाँके घर कतऽ भऽ गेल? हमर घर बिठौली भऽ गेल। अच्छा, अहाँके घर बिठौली भऽ गेल। ई आइ हमरा जे छै से अहाँके केना याद पड़ि गेल जे हमरा ई चीजके सूचना देलियै? एहिसँ पहिले भी अहाँसँ सम्पर्क भेल छलै कोनो चैनलेके माध्यमसँ, ओहिसँ जेना अहाँके नम्बर कॉन्टैक्ट छलै, ओहिके वजहसँ कॉल केलहुँ अहाँके। ई जे छै से मेला पछिला बेर अहाँ देखैके लेल आयल रहियै? जी, कनी देरके लेल आयल छलहुँ, समय नहि, लेकिन बहुत भयंकर मेला छलैए। मेलामे केहन केहन जे छै से ई साँप सबके ओहिठमा देखैके लेल अहाँके भेटल रहै? बहुत बढ़िआँ, बहुत भयंकर दृश्य। कते दूरसँ आदमी सब एहि चीजके देखैके लेल आयल हेथिन? 2 4 10 20 गाँवसँ। 10 20 गाँवसँ लोक सब एहिठमा आयल छलखिन ई साँपके देखैके लेल मेला? जी, 10 20 गाँवसँ आयल छलखिन हन मेला देखैके लेल। आओर एहिबेर जब बुझाइ अछि जब माहौल एहि प्रकारसँ बुझा रहल अछि कि आओर बेहतरसँ बेहतर जन गाँवके आदमी सब अथिन। हाँ बिल्कुल, से तऽ हम सब गोटा तमाम दर्शकसँ आग्रह करब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ कऽ आओर खूब आदमी तक पहुँचैयौ, ताकि ई चीज अहाँके मिथिलामे, हालाँकि समस्तीपुरमे एहिसँ पहिने होइत रहै, एकटा गाँव छै तऽ एहिठमा बहुत विशाल मेलाके आयोजन होइ छै सर्प मेलाके, लेकिन आब अपना दरभंगा जिलाके बहेड़ी प्रखंडके हावीडीह पंचायतमे, हावीडीह जे दक्षिणी छै ताहिठमा ई आयोजन भऽ रहल है। हमरा अहाँके बहुत नजदीकमे यऽ, सब गोटा आबिके एहिठमा जे छै से अवश्य आबी, अवश्य देखी। अच्छा, एहिबेर जे मेला छै तकर की केना आयोजन छै? एहिबेर अहाँके लमसम पंडाल उंडाल लगतै, नाच प्रोग्राम सब सेहो अछि, बुझि गेलियै। आओर बहुत बेहतरीन जे है एहिबेर कोशिश करलियै हन कि बेहतरीनसँ बेहतरीन देखाबऽके कोशिश कर। एहिबेर मेलामे कतेक साँप जे छै से अहाँ सब मेलामे लऽ जेबाक प्रयास केने छियै? लमसम 40 50 गो के समथिंगमे है। 40 50 टा साँप लऽ कऽ जेबै? जी। अच्छा, ओहिठमा एकटा चीज हम अहाँसँ पूछऽ चाहब जे एहन प्रकारके तऽ खतरा सामने आबैत हेतै ने, जे मानि लिअ ककरो लोकके साँप काटि लेतै, एहि चीजके डर तऽ रहैत हेतै आदमी सबके? स्वाभाविक छै जे एहि चीजके डर तऽ रहबे करतै आदमीके। ताहिके लेल अहाँ सब या अहाँके वॉलेंटियर सब जे रहैया, जे कार्यकर्ता सब रहैया, से कई प्रकारसँ तैयार रहै छी? ओ सब अपने आपमे सब एक्टिव रहै छथिन कि किनको जे क्षति नहि होबाक चाही। हम बाप 15 16 साल पूजा ढारि रहल छी बिसहरिके। अच्छा, 16 साल हम पूजा ढारि रहल छियै। आ इएह नहि एगो धाम अधसरके पूजे छै, 7 7 8 8 गो अधसर पर पूजा ढारलियनि बिसहरिके। अच्छा जी। एहिसँ पहिने कतऽ पूजा करैत रहियै अहाँ? जी, एहिसँ पहिले हमर गुरु महाराज भेलखिन, पहिला गुरु महाराज हनुमान नगर रोसड़ा। अच्छा, रोसड़ा। जी, दूसरा गुरु ई भेलखिन जे आँखि पाँखि देख खोलि देलखिन हमरा, तब हिनका ओहिठमा ई सब मेला लागै छलै? जी, नागपंचमी दिन। जी, वहाँ से हम भगत जीके बोलेने रहियनि, हमरा गाँव एलखिन, देखलखिन मेला, कहलखिन हमहूँ ढारबै पूजा। कहलियै चलू हम सक्षम छी, अहाँके भगवती हेबे करऽ, हम अहाँके पूजा ढरबा देब। ओहि दिनसँ हम हिनका शरणमे रहै छियनि गुरुजी सङ्गे, आ कोइ भी अदृश्य अइसन कोनो बात नहि छै, भगवतीके अइसन वरदान छै जे चीजके लिए हमे कहै से कानैत रहियै, छोड़ दे छोड़ दे एगोके लिए, लेकिन भगवती देख लियौ डबल कए देलखिन। आ अगिला साल इहो भगवतीसँ प्रार्थना कयने छियनि जे एगोके दूगो देलियै तऽ अगिला बेर 4 गो देबै। बिल्कुल, ई एहिठामक एहि गाँवके छै से आब ई ऐतिहासिक जे बीतते समय आओर इतिहासके पन्नामे ई चीजके दर्ज कयल जेतै जे हावीडीह पंचायत दक्षिणीमे सर्प मेलाके आयोजन भेलै, जे पछिला साल भेल रहै। चूँकि पछिला साल शुरुआत रहै तऽ सामान्य तरीकासँ भेलै, लेकिन एहिबेर खूब जोर शोरसँ जे छै से एहि मनायल जा रहल छै आओर एकर पूरा तैयारी जे छै से जोर शोरसँ चलि रहल छै। तऽ सब गोटेसँ आग्रह करब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ, आओर एकटा निवेदन करब जे जे गोटा जे छै से मानि लिअ चैनल पर मे नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, आओर जे गोटा पहिनेसँ देखै छी हुनका सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। आब लिअ।